हेलो नमस्ते, केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब ठीक है और हमहूँ ठीक छी। तऽ आइ हम बना रहल छी आलूके पराठा, जे आब आबि गेल ठंडा मौसम। और ठंडा मौसममे तऽ खाली मोन होइ छै पराठा सब, कचौड़ी सब खाइ। रातिके मतलब एकदम गरम गरम खाना चाही से रहै छै। तऽ हम एतऽ बना रहल छी आलूके पराठा। और एतऽ हम आटा सानि लेने छलहुँ और एतऽ चोखा बना लेने छलहुँ आलूके पराठा लए। और एतऽ हम भरि रहल छी। देखियौ, एना सब सब तरीकासँ बनाबै छै, लेकिन हमरा लागै छै कि एही तरीकासँ बनै छै। आओर कोनो तरीकासँ बनै छै तऽ अहाँ सब जरूर कमेन्टमे बताउ। तऽ हम सबसँ पहिले सबटामे भरि लेलहुँ हँ आलूके और आब बेल रहल छी। किया तऽ भरू आओर बेलू एके साथमे नहि होइ छै। पहिले भरि लेलहुँ सबटामे और सबटा भरलाके बाद से फेर सबटाके बेल लेब आब बढ़िआँसँ। आ जहन सबटा बेल लेब ओहिके बाद हम बढ़िआँसँ सेकब सबटाके एक साथमे। किया तऽ दू आदमी रहै छै आलू पराठा बनाबैमे तऽ कनि जल्दी जल्दी बनि जाइ छै, एना अकेलामे बहुत ज्यादा परेशानी होइ छै। तऽ एतऽ हमर देखियौ सबटा हम बेल लेने छी और एतऽ हम छोटकी लोहिया अइ हमर पूरी बनाबऽवला, तऽ ई चढ़ा लेने छी और एहिमे हम बना रहल छी। एतऽ देखियौ, तऽ हल्कासँ ओहि बगल हमरा गोल्डन जाकऽ भऽ गेल छलै लाल, तऽ एतऽ लाल भऽ गेल और हम घी लगा रहल छी। घीवला पराठा हमरा बहुत ज्यादा टेस्टी लागैए, बहुत पसन्द यऽ हमरा। और एतऽ देखियौ, तऽ किनका सबके आलू पराठा पसन्द यऽ जरूर बतायब कमेन्टमे। एना सबके तऽ पसन्दे रहै छै आलू पराठा, लेकिन शायदे ककरो ककरो नहि पसन्द हेतै, लेकिन हमरा लागै छै कि सबके पसन्द हैत। और एतऽ देखियौ पराठा हमर बनि रहल अछि। और एतऽ हमर आलू पराठा देखियौ केहन लागै अहाँ सबके, वीडियो केहन लागल अहाँ सब जरूर बतायब। और अहिना हम किछु किछु बना बना कऽ वीडियो डालैत रहब, अहाँ सब जरूर सपोर्ट करू। और एतऽ हमर पराठा बनि रहल अछि और एतऽ हमर सबटा पराठा बनि कऽ भऽ गेल तैयार। देखियौ एक प्लेट बना लेलहुँ और हम एतऽ छलहुँ हँ 3-4 आदमी छलहुँ हँ, तऽ एतऽ हम किछु खानो लगा लेलहुँ तीनू आदमी लए, सासू मम्मी ससुरजी और हम अपना लए। तऽ एतऽ देखियौ और हमर हसबैंड जी छलथि हँ, तऽ चारू आदमी छलहुँ हँ, तऽ चारू आदमी लए एतऽ ओलके चटनी, चोखा, दही, मिठाइ, आलूके पराठा। आलूके पराठामे दही नहि रहै छै तऽ मतलब मजे नहि आबै छै खाइमे। आलूके पराठामे दही चाहबे करी। तऽ केहन लागल अहाँ सबके वीडियो जरूर बतायब। तऽ बाय बाय।